साथी सब, अहाँके घर परिवार में हर आदमी मोबाइल चलबै छै, फेसबुक चलबै छै, यूट्यूब चलबै छै, टिकटॉक चलबै छै। लेकिन अहाँ सबके पता है, फेसबुक में बहुत गंदा वीडियो सब अबैत रहै छै, ब्लू फिल्म सब अबैत रहै छै। और अहाँके घर परिवार में फेसबुक चलैते चलैते ओहन वीडियो सब चलि अबै छै तऽ अहाँके घर परिवार में बहुत बुरा असर डालै छै। एहि वीडियो में अहाँ सबके आइ जानकारी देबै कि यदि फेसबुक अहाँके घर परिवार में, जेना अहाँके वाइफ भऽ गेलै, अहाँके डॉटर भऽ गेलै, अहाँके सिस्टर भऽ गेलै, कोई भी आदमी यदि अहाँके घर फैमिली में फेसबुक चला रहल है, तो वही फेसबुक में बार बार गंदा फिल्म सब अबैत होते। साथ ही सब ओहन चीज सबके कोन तरीका से बंद करबै, स्टेप बाय स्टेप अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहब। और जे साथी सब हमरा चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब कर देबै और फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कर देबै। हमरा फेसबुक में एगो पोस्ट आयल छै, जेकि बहुत गंदा छै, बहुत खराब छै, घर परिवार में बहुत असर करि सकैए। एहन पोस्ट के बंद करऽ चाहै छी। एहन पोस्टके हम बन्द करऽ चाहै छी, ताकि हमर घर फैमिलीमे कोइ भी हमर मोबाइल लै, हमर फेसबुक चलाबै, तऽ ओकरा एहन पोस्ट, एहन वीडियो देखऽके नहि मिलै। साथ ही साथ ओहि पोस्ट पर ऊपरी थ्री बुनका देख रहल छियै, एहि थ्री बुनका पर क्लिक करबै। साथ ही सब हमरा फेसबुक I D मे एगो गंदा पोस्ट चलि आयल छै और हम चाहै छी एहिसँ दूर रही। हमर घर परिवारमे कोइ भी हमर फेसबुक चलाबै, तऽ ओकरा एहन पोस्ट, एहन वीडियो सब देखऽके नहि मिलै। तऽ एहिके बन्द करैके लागि कोन सेटिंग करै पड़तै, ओ चीज यऽ ध्यान देबै। जेना ई पोस्ट पर ऊपरी थ्री बुनका अहाँ सब देख रहल छी, एहि थ्री बुनका पर क्लिक करबै। थ्री बुनका पर क्लिक केलाके बादमे बहुते ऑप्शन सब आयल है, कोनो पर क्लिक नहि करैके छै। एगो ऑप्शन अहाँ सब देख रहल छी हाइड पोस्ट के। हाइड पोस्ट पर जे क्लिक करबै तऽ ई पोस्ट हाइड भऽ जेतै। ओहिके बाद सेकेंडमे ई करैके छै hide all from save on. यदि एहि पर क्लिक कऽ देबै, तऽ जते भी एकरा I D मे पोस्ट रहतै, ओ कोनो पोस्ट अहाँके फेसबुकमे नहि अतै। जाहि I D पर हम पोस्टके हाइड करि देलियै, आब ओकरा I D पर से कोनो भी पोस्ट हमरा फेसबुकमे शो नहि करतै। अहूँ सबके फेसबुकमे यदि ककरो I D से एहन गन्दा पोस्ट अबै छै, तऽ ओहि पोस्ट पर यदि ई दूगो सेटिंग करि दै छियै, तऽ ओकरा I D मे से कभी भी कोनो पोस्ट अहाँके फेसबुकमे शो नहि होतै।